हेलो हेलो, खूब बढ़िया। एनाहिते मौगी के साथ में सुतल रहू अहाँ, और अतः हम पागल के तरह अहाँ के इंतजार कर रहल छी, पौआ रहल छी। देखू देखू, अहाँ हमरा बाद में फोन करब। अखन अखन मतलब एकरा पता लागि जेतै, अगर जहाँ के फोन आयल छै हम बतिया रहल छियै तऽ बात बात गड़बड़ा जेतै। बाद में अहाँ फोन करब। चुप रहू, घर के पछुआत में हम छी ठाढ़ भेल, जल्दी घर से बाहर निकल के आउ। अरे अखन अखन केना हम आउ अहाँ से मिलऽ लेल? बाद में मिलबै तऽ नहि हेतै? बात समझऽ के कोशिश करियौ ने। अच्छा कोनो बात नहीं, अहाँ नहीं एबे ना, नहीं एबे नहीं अहाँ, कोई बात नहीं, पूरा घर में मटिया तेल छिड़क कऽ और आगि लगा दै छी, तब तऽ जेबे नहीं अहाँ तब। अच्छा ठीक छै, तऽ हम अबै छी। कहलहुँ यौ, केकरा से बतियाइ छै? सुतू ने। अरे अरे सुतू ने। कहलिए कहलिए सुनू ने एक मिनट। अरे की भेल? हम अबै छी, कनि पैसा कऽ कऽ आबै छी हम। अरे सुतू ना। रे मर्दाबा, हम कोनो सुतल छलियै? हँ आँय, हम तऽ सुतैके नाटक करै छलियै, नाटक। आँय, हमरा नहि पता है जे तू केकरा से बात करै छली। हँ आँय, अरे हम सबटा बात जानै छियै। हँ, गेली है ना ओकरा से मिले ला ना? आब कहानी में एलै मजा। आब देखी मर्दाबा, ई कहानी के हम केना खत्म करै छियै। कते देर से हम फोन करै छलियै हन, उठाबऽ के नाम नहि ना। बड़ा नीक लगै छलै हन ना अपन घरवाली के साथ सुतऽ में, और हमर कोनो परवाह नहि, कोनो परवाह नहि हमर। देखियो देखियो, हम अपने आप के आब रोकऽ के कोशिश कऽ रहलहुँ हन। हम अपने आप के रोकऽ के कोशिश कऽ रहलहुँ हन। हम चाहै छी जे गलती भऽ गेलै से भऽ गेलै, मुदा आब आब एहि तरहके गलती नहि होय, ताहि दुआरे अहूँ भी अपने आपके रोकऽ के कोशिश करू, समझऽ के कोशिश करू। आब तऽ रोके वाला बाते नहि छै, समझऽ वाला बाते नहि छै। जब रोकऽ के रहती तब पहिले रुकि गेल रहती। अब हम अहाँ से एते दूर नहि रहि सकै छी। हम तब चाहै छी कि भले सबके पता चलि जाए। की भेलै? सबके पता चलि जेतै तैयो हमरा कोनो फर्क नहि पड़तै, कियाकि हम अहाँ से प्यार करै छी, और प्यार लोग सोच समझ के नहि करै छै, बस जकरा से होइके रहै छै भऽ जाइ छै। भौजी, ई तऽ हमर कनिया आ भाईजी छथुन। देखियौ ने, आगे आगे ड्रामा देखियौ ने, खाली चुपचाप रहू, चुपचाप रहू। देखू, ताहि दुआरे आब अहूँ कहि दियौ, अहूँ कहि दियौ कि हमरा से दूर नहि रहि सकै छी। हमरा पता है ना, हमरा पता है कि जतबे तरफ हमरा अंदर ओतबे तरफ अहूँके अंदर यऽ। अहाँ छुपा रहल छी, छुपा रहल छी अहाँ, ताहि दुआरे। वाह, बहुत नीक भाईजी, कतऽ भागलू अहाँ? आय, ई बहुत नीक काज कर रहल छलहुँ। आय, छोट भाई के साथे एते बड़का गद्दारी, आय, हम सोचने नहीं छलहुँ, सोचने नहीं छलहुँ कि हमर भाई हमरा पीठ पीछे खंजर भोंकि रहल यऽ। हम सोचने नहीं छलहुँ। आय, भाबो भैंसुर के कते पवित्र रिश्ता होइ छै, आ वही रिश्ता के यहाँ एहि तरह के छी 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 छी, छी। अहाँके भाइयो कहैत हमरा शर्म लागैया। गलती केकरो नहीं है, ई धोछी निराशी हमरा घर वाला के फसैलक अपना जाल में कि ताकि सारा रुपया कमा कमा के एकरा दे। ते कहिया कि ई धोछी निराशी छम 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 किया करैया, सूट सलवार पहन के छम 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 किया करैया? आय, ई त दूसरे अपने में छलै हा कि केना हुए एकर से के फंसा लियै आ सारा राजपाट हम भोगी, हम भोगी। ओइ के धोछी निराशी भावो लगबी आ भावो के मानै छी लोग, भैंसुरा भावो के की छली राशि कही के तोरा के लाज लिहाज ये बम पड़ली की भेल कथी रहल ये दियादनी ये अहाँ जे बात कहलियै से बात भेलै ये ये ई धोछी ने राशि हमरा घर वाला के बारी में फुसलैले छलक ये ये अहाँ जे जे बात कहलियै सबटा चुप चुप सच हम सबटा भेलै बात ये। देखने छी अपना आँखि से देखने छी ये चोरा पटवाली केहन भऽ गेली आँय भावो भैंसुर के की रिश्ता है जे अहाँ जनै छियै आँय भावो भैंसुर के 10 लगा हटि कर रहे परछाई से छुआइ छै आदमी जब परछाई पड़ जाए तऽ गंगा कमला जाइ छै ना तब जाके ओकरा पाप पर हटै छै आ यहाँ वही भैंसुर के संगे लहा लोट भेल छली अपना साय नहीं है आँय अपन साय नूने रोटी कमा के दै है तऽ उहे साय नीक होइ आय आ रुपैया पैसा के देखा लो भाग गेली दूर अहाँके कथी कहू यौ दीपक भाई दूर जाउ केहन छी यौ भावो लगत आय आ सही भावो के अहाँ भाव दै छलियै या आँय? ला शरम नहि होइया आँय? ताहिमे कहै छी बड़का कहबै तऽ छी बड़का रुपैया पैसा वाला छी इहे रुपैया पैसा वाला छी आँय? इहे इज्जत प्रतिष्ठा नीलाम करै छी आँय? ओकरा भले भाईजी शरम नहि अहाँ होइया? रुपैया पैसा कमा लेब लेकिन इज्जत कखनो नहि कमा सकै छी अहाँ इज्जत कखनो नहि अरे रिश्ता के डोर बहुत नाजुक होइ छै भाईजी बहुत नाजुक होइ छै एक बार जे टूट जाइ छै ना ओ दोबारा जुड़ नहि पाबै छै देख छोटका हमरा तऽ हिम्मतो नहि भऽ रहल यऽ कि हम तोरा किछु कहियौ हम तोरासँ माफियो केना मांगू अरे माफी लायक रहब तब ना माफी मांगब निर्लज वाला काज केलहुँ तऽ माफी कतऽसँ मांगब अहाँ देख हम जे गलती केलहुँ एहि गलतीके हमरा एहसास कतेक बेर भेल भेल कि हम ई बहुत पैघ गलती कऽ रहल छी हम कनियाके समझाबऽके भी कोशिश केलिए लेकिन लेकिन ओ आओर हमरा बढ़ावा दैत गेलै आओर तोहूँ तऽ एक मर्द छही तोरा पता हेबाक चाही तोरा पता हेबाक चाही कि जब एक औरत एक मर्दके उत्साबै छै जब मर्दके आओर प्रोत्साहन करै छै तऽ मर्द समझ बुझि कऽ भी गलती केनाइ शुरू कऽ दै छै अगर औरत ओकरा तखने रोकि दै औरत ओकरा तखने समझाबै तऽ भऽ सकैए मर्द ओतहि रुकि सकैए लेकिन लेकिन तोहर परिवार तोहर परिवार हमरा उत्सुके नहि गेलो और हमहूँ हमहूँ आगे पीछे किछु नहि सोचलिए और बिना किछु परवाह किए आगे बढ़े चलि गेलिए जाहि पर में आइ अपने जाहि बात पर आइ अपने शर्मिंदगी है अपने शर्मिंदगी हम छी कि हम की मुँह लऽ कऽ आब एहि घरमे रहबै की मुँह देखाउ सहिए कहै छै गलती एगो के नहि गलती दुनू के रहै छै आय आइये अहाँ केहन छी अहाँ उसकलियै हुनका कुछो कहले तब ने ओ कोनो चीजमे राजी भेल आय आ तब जाके अहाँ बुबदी मारि मारि कऽ भैंसुर से हाँ हाँ रे ही ही रे करैत रहि गेलियै आय ई सब नहि करैके चाही रे अपना पतिके लऽ कऽ अपना बाल परिवारके लऽ कऽ अपन सुरक्षित से रहैके चाही हाँ आ कहली बौआ ऊपर जे ढेला मारबै तऽ उड़ि कऽ देहे पर नहि पड़त आय नहि बेटा ओहिपर ढेला मारियौ ने उड़ि कऽ पड़त ऐसे कहै छी समझदारी से काज लू कन्याके बुझाउ समझाउ कहियो एहन तरहके काज नहि करतै अपन जाउ कन्याके लेकर समझाउ बुझाउ आँय? एकरा एकरा तो हम फिट कर देंगे यार फिट कर देंगे चलो पहले चलो घर में चलो आ रहूँ दीपक बौआ एते बड़का समझदार होकर आ तब अहाँ जाकऽ कोन गलती कऽ लेलियै कादोमे जे गोर रखबै तऽ फँसबे नहि करत आँय एहन काम अहाँके नहि करैके चाही अहाँके पास पत्नी है अपना पत्नीके प्यार दुलार दियौ इहो अहाँके देता अहूँ एकरा देबै मगर एहन गलती नहि करब आइ दिन से सही कहलिए भाभी कखनो कखनो पढ़ल लिखल और समझदार इंसान भी गलती कऽ दै छै सएह हम केलिए सएह हम केलिए हम बहुत पैघ गलती केलिए जाहिके लेल आब हम कहियो मूड़ी उठा कऽ अपना भाईके सामने नहि ठाढ़ भऽ सकबै एहि गाँव समाजमे अगर ई बात पता लगतै तऽ कतेक बड़का बेइज्जतीके सामना करऽ पड़तै हमरा लेकिन आइंदा एहन गलती कखनो नहि हेतै दर्शक बंधु ई जे वीडियो अपने सब देखलिए ई वीडियो समाजमे भऽ रहल कुरीतिके लऽ कऽ जे समाजमे आए दिन घटना होइए ओ सबके देखैत हमसब ई वीडियो बनेलहुँ हन ताकि एहि तरहके गलती दोबारा नहि भऽ सकै अपने सब ई नहि समझब ई वीडियो देखलाके बाद कि समाजमे हमसब ई सीख दै छियै जे एना करू आ ओना करू हमसभ ईसभ सीख नहि दै छियै। हमसभ समझाबऽके कोशिश कऽ रहल छियै वीडियोके माध्यमसँ कि भावो भैंसुरके एक पवित्र रिश्ता छै। जेनाहिते एक भाई बहिनके पवित्र रिश्ता होइ छै, तेनाहिते भाई बहिनके तरह एक भावो भैंसुरके भी पवित्र रिश्ता होइ छै। एकरा शर्मसार नहि कयल जाय। हमसभ जे समाजमे घटना होइ छै, उएह घटना सबके देख देख कऽ हमसभ वीडियो बना कऽ आओर अपने लोगिनके पासमे पहुँचाबै छी आओर एक मनोरंजनके तहत हमसभ देखाबऽके कोशिश करै छी, नहि कि हमसभ कोनो जाति धर्म या कोनो रिश्ता नाताके शर्मसार करऽके बात हमसभ करै छी। ताहि दुआरे अपने सब ई वीडियो देख कऽ एकरा दिल पर नहि लेब, कोनो तरहके बात नहि सोचब, बस ई सोचब कि एहि वीडियोमे जे गलती भेलै हन, जे ओकर परिणाम लास्टमे देखलियै, एहन बात अपना गाँव घरमे, अपना समाजमे, अपन परिवारमे एहन तरहके बात नहि होइ। इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल ए एम फिल्म प्रोडक्शनके अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू, ज़्यादा ज़्यादा वीडियोके शेयर करबै और Facebook page A M film production के अपने सब फॉलो करबै। फिर मिलब नया वीडियो लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।